अखन हम सब जनक चौक लगमे उपस्थित छी। एहिठाम एकदम भोरेसँ जे छै से अखन विरोध भऽ रहल छै जे काल्हि जेनजीके आन्दोलनमे जेनजी आन्दोलन जे करै छलखिन 19टा विद्यार्थीके जे छै से जान लऽ चुकल छै। एहिठामके क्रूरता कही, सरकार कानून कही, एहिठामके नेपाल प्रहरी कही, जे कखनो भी आदेश देल गेल रहै छै जे डाँड़सँ नीचा गोली चलेबाक, अगर ओहन सन आउट अगर मतलब भऽ जाइ छै, मतलब विशेष ज़्यादा भऽ गेल तब काबूमे कर, लेकिन विद्यार्थी सबके कोन हिसाबसँ जे छै से नेपाल प्रहरी कोनो जगह नहि मारिकऽ डायरेक्ट जे छै से माथामे मारि देल जाइ छै। अगर अखनके स्मरण करी तऽ मधेश आन्दोलनके बाद जे छै से आदमीके याद एतै, मधेश आन्दोलनमे भी अगर युवाके माथमे जे छै से गोली मारि देल गेल रहै, वएह चीज जे छै से अखन फेरसँ दोहरा रहल छै। अखन जेनजीके आन्दोलन पूर्ण रूपसँ जे छै से अखन चरकि चुकल अछि। ई आन्दोलन रुकऽवला नहि अछि। अखन हमसब एहिठाम उपस्थित छी। भोरेसँ कही तऽ हरेक चौकपर, रामानन्द चौक, भानु चौक, जनक चौक, जानकी चौक सबमे अखन सत्य मुख्य चौके गली कही धुआं धुआं में भऽ चुकल छै। पूरे ठाममे जे छै से अखन टायर सब जे छै से जरा कऽ युवा सब जे छै से एहिके विरोध कऽ रहल छै नेपाल सरकार विरुद्धमे। ओना कही तऽ काल्हि मात्रे खाली जेनजीके आन्दोलन छलै, लेकिन आइके आन्दोलन ई जेनजीके नहि भऽ कऽ आइ समग्र जे छै से नेपालके जनताके आन्दोलन भऽ चुकल छै। काल्हि जे अतेक आदमी, सैकड़ों आदमी जे अखन हॉस्पिटलमे अपना जीवनके लेल जे छै से लड़ि रहल छै, पूरे राति आदमीके नींद नहि भेल छै जे ओ दर्दनाक जे छै से चेहरा जे अबै छै आगूमे, केकरो माथामे गोली मारि देने छै, केकरो सीनामे गोली मारि देने छै, लेकिन ई जे छै से पूर्ण रूपसँ जे ई की कहै सोचल समझल साजिश, किएक तऽ आओर जगह पर गोली नहि मारि कऽ माथामे गोली मारि देल जाइ छै। अखन एहिठाम देख सकै छी जे पूर्ण रूपसँ जे छै से विरोध भऽ रहल छै। एकदम विभिन्न प्रकारके जे छै सरकारके मांग छै, जे हिनका सबके मांग छनि जे साहब एहिठामके जे प्रधानमंत्री छथि ओ राजीनामा देव से कहि कऽ एहिठामके अपने सबके अवस्था देखाब। एकदम ई कही तऽ भयावह अवस्था भऽ चुकल अछि। अखन ई दुःखके क्षणके घड़ीमे जे छै से आवाज नहि हमरो सबके नहि निकलि रहल, किएक तऽ जे निर्दोष बालक अखन ओ बच्चा, ओहि बच्चाके जे छै से माथमे जे छै से गोली मारि देल गेल छै। हुनका परिवार पर कतेक अखन जे छै से दुःखके घड़ी बरसित हेतै, ओ दुःखके घड़ी अगर स्मरण करै तऽ अहू लोक सब पर अबै छै। तऽ हमसब एहिठाम जे युवा सब छथिन हुनका सबसँ सेहो बातचीत करऽके प्रयास करब। आइ ओना देखयमे आबि रहल यऽ जे आइ राजनीतिक दलके जे नेता सब सेहो उठि कऽ आइ रोड पर जे छै से जेनजीके आन्दोलनमे सहभागी भेल छै, तऽ हुनका सब संगे बातचीत करब, हुनका सबके मांग की छै से बुझऽके प्रयास करब। तहिना हमरा सबके बीचमे कहैत ओना राजनीतिक व्यक्ति छथि, लेकिन अखन ई आन्दोलनमे सहभागी भेल छथि। प्रशांत जी, अखन की कहऽ चाहबै अहाँ ई जेनजीके आन्दोलनके बारेमे जे काल्हि एतेक बड़का दुखद घटना अहाँके दुःखके पहाड़ कही जखन एहिठाम गिर चुकल छै? जेएनजी के जे आंदोलन के घोषणा भेलै ओहिमे हमर सबके जखने आंदोलन घोषणा भेलै ओहिमे हमर नैतिक रूपमे पूरा समर्थन छलै। ई देशमे लोकतंत्र छै, लोकतंत्रमे अहाँके आंदोलन करऽके हक केकरो भऽ कोनो जनता कोनो समुदाय केकरो भऽ सकैए। आइ युवा पुस्ता जे आंदोलन केलकै ओहिमे जे राज्य सरकार राज्य सरकार जे दमन केलकै, हमसब 2072 के 73 के मधेश आंदोलन हमसब कहने रहियै कि के पी ओलीके सरकार हत्यारा सरकार छै। ओहि टाइममे किछु लोक सबके लगै कि नहि ई अहाँके देखऽके नजरिया दोसर, लेकिन आब कमसँ कम ओ नजरसँ काठमाण्डू देखलकै नहि, कमसँ कम के पी ओली हत्यारा छै। ओहि टाइममे जे मधेशमे एने खूना खून होइत रहै तऽ ओहि टाइममे हमसब कहने रहियै कि संविधान सबके लेल नहि छै, ई 2072 के संविधान ई पूरा देश समुदायके समटल नहि छै, ई संविधानमे त्रुटि छै। एहिके लेल हमसब जे मांग युवा सब उठल हम पार्टीसँ ऊपर भऽ कऽ हमसब सम्पूर्ण युवाके समर्थनमे हमसब लागल छी। प्रशांत जी, जेना देखल जाय तऽ काल्हि जेनजी के आंदोलन छलै, जखन ओहिठाम गोली गट्ठा चढ़ऽ लगलै, जखन युवा सब जे छै से जखन मारऽ लगलै युवा सबके विद्यार्थी सबके, ओहि समयमे अहाँ सब किया नहि जगलियै? जाहि प्रकारके जागक चाही ओहि प्रकारसँ अहाँ सब नहि जागऽके प्रयास। एना छै, जखने काठमाण्डूमे ई घटना सब भेलै जे युवा सब जे भाइ बहिनी सबके घाइते भेलै, केकरो मृत्यु भेलै, तत्काले हमसब भानु चौकमे काल्हि भानु चौकमे हमसब श्रद्धांजलि सभाके लिए विरोध प्रदर्शन शांति रूपमे के लिए आइ सम्पूर्ण जनकपुरके नगरमे घुमिकऽ हमसब जनकपुरके व्यापारी सबके सेहो धन्यवाद देबऽ चाहै छी कि अपने ओसब अपने आप सब बसल सब बन्द कऽ लेने छै। एहिके लेल जनकपुरवासीके जनकपुरवासी सब दिन सब आन्दोलनके नेपालके आन्दोलनके एकटा जग छै जनकपुर, आ जनकपुर मध्य प्रदेशके राजधानी छै। एतऽके जनता अपन उदारता देखा देलकै। काठमाण्डूमे एगो 20 आदमी मरलै तऽ जनकपुर आइ बन्द छै। की छै अहाँ सबके पूरे दिन आन्दोलन हेतै कि की छै आब की छै आगामी? जी, अखन हमर सबके आरो साथी भाई सब अखन नगर घुमि रहल छै, एहिठाम हमसब भेला हेबै, ताहिके बाद आरो लगभग 1-2 घंटा आरो आन्दोलन चलतै, ताहिके बाद साँझ फेर हमर कार्यक्रम हेतै। हँ, एहिठाम देख सकै छियै जे ई आगि एहिमे नहि लागि कऽ कहै तऽ नेपाली जनताके जे छै से सीनामे आगि लागल छै। अखन एहन अवस्था चलि आयल छै कि हुनका सबके हाथमे बंदूक छै तऽ माथामे मारै छै, हिनका सबके बंदूक अगर नहि छै तऽ सीनाके जे छै से आगि एहिठाम ई सब पोखि रहल छथिन। ई बहुत बड़का एकटा दुखद अखन घटना छै। एहिठाम गाड़ी सब जे छै से आबऽ नहि देल जा रहल छै। हमसब आओर युवा सबके बात बुझऽके प्रयास करब। एहिठाम एकदम युवा सब जे छै से गली गलीसँ निकलि कऽ अखन चौक पर आबि रहल छै। ई एकदम हरेक गलीमे अखन देखबै तऽ सैकड़ो युवाके उपस्थित छै। की छै अहाँ सबके मांग? की छै हमर सबके एकेटा मांग है कि मतलब जे काल्हिके घटना घटली है ने, जे काठमांडू में जेनजी के प्रदर्शन में काल्हि के घटना घटली है, वह कोनो नेता के बेटा नहीं मरल है, एहिया एगो स्वतंत्र युवा सब मरल है, विद्यार्थी सब मरल है। ओकरा प्रति हम सब है ना स्वतंत्र रूप से अपन वोट आवाज उठा के ई कह चाहि रहल छी कि मतलब अहिया के युवा सब आब एकजुट भऽ गेलै। मधेश आब सत्ता के खेल में नहीं फंसते, अही के युवा सब जागरूक भऽ चुकल है। हमरा सबके काल्हि एहि आंदोलन से नहीं कतहु भेलै तऽ हमसब काल्हि सशक्त रूप से जा सकै छियै, ई हमसब कहऽ चाहै छियै। लेकिन एहिया कोनो पॉलिटिक्स न है, कोनो पार्टी के एजेंडा हमसब नहीं बकने छियै। हमर सबके एकेटा बात है, एकजुट भऽ के युवा आवाज उठाबऽ के। एहिठाम हिनका सबके मांग छै जे आब हमसब अहू सब पैघ जे छै से आंदोलन करब। ई सैकड़ों के संख्या में कही तऽ हरेक गली से अखन जनकपुर के युवा सब निकलि रहल अछि। एहिठाम के अवस्था जे छै से एकदम तनाव जे कही ग्रस्त जे छै से भऽ चुकल अछि। हमर नाम अजय कुमार यादव भेल, हम स्वतंत्र अजय कुमार यादव भेली। हमर घर जनकपुर 17 उपमहानगरपालिका में भेल। काल्हि अहाँ सब कहाँ छलियै जखन जेनजी के आंदोलन होइत रहै तऽ अहाँ सबके समर्थन किया? समर्थन रहे हमरा सबके समर्थन जनक चौक हमसब घुमलियै, जते युवा साथी सब रहे सबके मिलके घुमलियै। हमसब गठन बना कऽ आइ हमसब पूरे प्रिपरेशन कऽ के आइ आन्दोलनके लागि उतरल छी। की मांग छै अहाँ सबके आब? हमरा सबके जेएनजी के पूरे मांग पूरा होइ पड़लै, युवा मरलै, विद्यार्थी मरलै, सबके मांग पूरा होइ पड़लै। की मांग छै? मांग हमरा सबके जे ई भ्रष्टाचार भऽ रहल छै, भ्रष्टाचार नहि होइ पड़लै, ई सरकार भ्रष्ट पूरे कर रहलै, भ्रष्ट बन्द होइ पड़लै। भ्रष्टाचार सरकारके अहाँ सब जे छै से कहै छै जे विभिन्न प्रकारके अहाँ सब मांग रखने छियै, ओहि मांगमे मतलब सरकारके राजीनामा सेहो अबै छै। राजीनामा अबै, राजीनामा दऽ वला राजीनामा दऽ कऽ आबऽ पड़लै, युवा सङ्गे रोड पर आबऽ पड़लै नेताके, नहि तऽ नेता सबके जाहि युवा मरलै ताहिके हमरा सबके शहीद घोषणा नहि चाही, हमरा सबके 5 लाख 10 लाख रुपैआ नहि चाही, हमरा सबके ओकर मौतके मौत चाही, ओते नेताके मौत चाही हमरा सबके। की कहऽ चाहबै अहाँ जेनजी के आंदोलनके बारेमे? की छै आब अहाँ सबके? सबसँ पहिने सरकार हटलै ने, ज्ञानेन्द्र सरकार 19 दिन में 19 आदमी मरलै, लेकिन ई के पी ओली के सरकार है एक दिन में 21 आदमी के मारि देलकै। ओहिके लेल 68 69 साल के बुढ़बा सब राजनीति करै छै, तब एगो एगो विद्यार्थी के मरला पर अहाँके 3टा नेता के मारऽ पड़तै, ताहिके बादमे बदला सबके जान के बदला अहाँ सब जान एगो पर 3 गोरा के। एहिठाम अवस्था जे छै से एकदम देखल जाय तऽ दुखद घटना छै जे विद्यार्थीके लऽ कऽ जे नदान अखन ओ दुनियामे कही तऽ अखन चलऽके मात्र सिखने छलै, लेकिन काल्हि जे छै से 19टा जे विद्यार्थी सबके जान लऽ चुकल छै एहिठामके भ्रष्ट सरकार कही आ एहिठामके नेपाल प्रहरी कही, एतेक क्रूरता गुंडा शैलीमे जे छै से काल्हिसँ जे छै से अपने सब देखने हेबै काल्हिके जे अवस्था जे एकदम क्रूरता। ओना कही तऽ रातिमे हॉस्टलमे जाकऽ ओहिठाम विद्यार्थी सबके मरनाइ ओतबे नहि, जखन हॉस्पिटलमे जाकऽ विद्यार्थी सबके गोली ठोकनाइ के आदेश देलकै? सीडीओ के आदेशसँ जे छै से एतेक बड़का अखन तांडव मचि गेल छै, लेकिन सीडीओ के ऊपरमे जे छै से कतहु ने कतहु जाकऽ दल कही नेता कही हावी भेल हेतै। एतेक बड़का अखन दुखद घटना छै। एहिठाम अवस्था एहन छै, हरेक चौकके अवस्था एहने छै, हरेक गलीके अवस्था एहने छै, हरेक अखन जनकपुर कही तऽ पूरे धुआँ अहाँके उठि रहल छै। सैलाब जे जहाँ कहै जे छै ने आदमीके अखन उठै छै, ओही तरीकासँ आदमीके मनमे जे छै से अखन जे काल्हि जे आदमी सब जान गुमा देने छै, अखन स्कूल सब सेहो बंद कऽ देने छै पूरे कही तऽ ओना हरेक ठामके स्कूल बंद छै। ओना धनुषोके स्कूल जे छै से एन पैप्सन हिसान सब जे छै बंद कऽ चुकल छै, लेकिन आइ जे ई दुखद घटना एतेक बड़का जे छै से भऽ गेलाके कारणसँ आइ युवा सब जे छै से गली गलीसँ जागरूक भऽ कऽ अखन सड़कमे अपना अधिकार खोजैत जे छै से आबि गेल छै। अखन हमसब विदा लेब, लेकिन हमसब अखन बनल रहब, अपने सबके सम्पूर्ण जानकारी करबैत रहब।